भौजी कते ढील यऽ ये माथा नहि नीक से धोइ छियै ये नीके से धोइ छियै आब किया ने गेलियै कोना फरि गेलै तीखा देखियौ ढील देखियौ कते फड़ल यऽ हमरा तऽ छुटिए नहि यऽ से देख देऊ अहाँके मिहिका कभी लगे एक दू दिना झाड़बै ने अपने मने से निकलि जेतै। अनि सुनू ने नहै छियै ने तऽ शैम्पू लगाके आ छोटका मिहिका के की होइ छै ओहिसँ झाड़ू सब चलि जायत गोजेके साथ हेतै तब इएह करबै आ बड्ड कुरियाइत रहै छै ढेर कम यऽ से नहि कुरियात ये भौजी माय गेल छै एक दुपहर गेल छै हटिया अखन तक नहि आयल छै हेतै बुढ़िया गप करै छै कतौ लसकल तोरे आर जकाँ छियै हमे हैं गप करी ई ढीला मारी करै छी आ ई पर पाबनि के हम सबटा कीन कऽ ताकि कऽ बेसै कऽ लाबबै ने हैया नहि पाबनि बूढ़ के सूढ़ छी रहै छै कथी ले घर में हमरे आर के करे के अखनी उमर छै जे हमरो के करबै हमरो के कुछ था नहि एकरा छै नीक सर हे छौड़ी दा उठा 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 छै चीज लिखनी हमरा हमर तऽ और सब अंगना में सब खत्म भए कहबी सिखा देबी तब ने हेतै कथी कथी लागै पाबनि छै के हमरो की लाबल मालूम ये सबटा के नीक से घर में के राखियबै सूप में के उठा के कोई ऐठ कुछ न करे काँचे केला छै कि पकल छै मैं दे तेला लगेली आ तेला लए के एलियै अबे तऽ ये तऽ थेवा ऐठ कर से पाबनि के छियै तऽ थेबो आ तऽ पाबनि तऽ तीते काल्हि फेर लाबि दो हमला केला काल्हि काल्हि मन ऐती मैगे हम जोड़ि जोड़ि के लाबै छियै हमरा एकटा टका नहि यऽ हाथमे आ तू थेब तोरे खाय लए लाबने छै दाली दर तोरे खाय लए लाबलियै ई पाबनि करै लए चढ़बै लए लाबलियै मुँहमे के नहि लियै काल्हि दो ता लाबि दो हमला एक एगो थिमी देने में मैगे दोसर कथी के लाबैया हमला मन तेना तेना रे, ई पाबनि ई चरखा पगला पाबनि छै खेबी सौंसे दे ठोर मुँहमे चरक फुटि जेतौ एना रहतौ मुँह का ई थेवे तब हँ चरखा पाबनि छै चौरचनमे जाबे हाथ नहि उठै छै जलधार नहि होइ छै ताबे लोक मुँहमे के कोनो चीज नहि लै छै सौंसे दे उज्जर धब धब चरक फुटै छै चरखा तऽ ई पाबनि दुइए टा चीज लऽ कऽ पाबनि छै। हेतै आओर जाइ छियै लाबै लए ओना के करै छै तोरा आरके आइ और दे कथी मैं कथी लागै छै माय आँय और कथी कथी लागै छै चौरचन मे मर कथी खीर हेतै आ पूरी हेतै पूरी दही हेतै दही हेतै, पुलुकिया हेतै तोरा खास चीनी ना हेतै हम पान, तनिए तातर सुपारी, खाइतियै दाली हेतै दही देबै छाँछी मे और का मे चीनी देबै खीर देबै मटकुली मे हँ वएह करना मटकुरी खा खा कऽ नहि देखै छियै एकदम से ओ देखना रहै खाइ तऽ हमरा माय थिए न थे तोर बाप थोड़े इएह थिए भांगि देतै इएह भांगि देतै अब भांग देतै थला मोन हेतै माय थला छै एन्ना के बैठल एन्ना के तऽ केना कऽ बैठतै दादी जकाँ बैठ रहल छै तहिना ई छौड़ी ढील है बाबूजी के ढील बहुते पड़ गेल छै माथा में खद खद फड़ि गेल छौ हाँ। पिलुआ फड़ि गेल छौ माथा मे काम छोड़ि देलियै ढीला मारी करै छै अंगना मे माय दे तू दे ढीला मेले मारी नहीं ना। कनियो देर तो बैठल नहीं देख सकै छी हे गे पाबनि नहीं, छै से तऽ तऽ काम काम करै करबी छै। ने गे। डाकनी बुढ़िया छै हर हर फट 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 तू के बोलै छै दे। जल्दी से छोड़ दागि दे हाँ तो हमर सब नहीं तो काम कर काटि देबो भौजी के काम हमरा मुंह लागल उठला मैं दे तू दे नहीं लेती अपन बालता मोबाइल अगला दे तो मोबाइल कर लो बे अकल ढील बैठे तो ले तो भेज देना ए। न ताम ए, तोला छोड़ चुगला तोला दे छु चुगल पान तू लाग कनी के ना का अने से अने अने से अने करै अने छै तऽ चुगला। अने करै छै। एहिमे पिलुआ फड़ल छ ढील पड़ि गेल छै हाँ देखी लिखा बहुते पड़ हे गेल गे उठ के राख ई मुंह में के धए लेतो ई तोतरा ई तोताराम धइए लेतो मुंह में के। झगड़ा लगबै लए उ तोताराम नहि रहै छै आने के बाद आने होने के बाद आने बेटी ये- यह भांग देबो, यह। हमें भांग देती उ मैं कोनो गलती बात बाई छ तोरा मोबाइल देलकौ देखला तोरा ढील हेरै छी उ कोनो गलती बात आ नहि। दुआर पर देती भैंस हगले के खिताइल खिताइल गेल की से उठबै लए नहि गेल ना जाउ ने उठाउ केना हम उठाइलो हाँ, तोरे तो बाबू के न कर हाँ तो हम लोग बाप गुक नहीं कर हम लोग न करे ई ना थोड़ी बदे धोके ओकरा भैया के मुंह लगल के उठै छी जवाब दै छी लाज होइ छौ ने हाँ, भैया जो बता आठ सौ बोलैत रहे छै ओकरा हम छोड़ देबा तऽ जेठ छै तऽ की करबी तू ओकरा चलि जेबही जेठ छै तऽ कथी जे मन दूटा बात बेसी के कहि देबही मैं दे हाँ अकल मुंह तो तिली हाँ। आ थात के पिए तो बिल्ली ई हाँ। देखै छी देखै छी बेसत में अथी उठाइ छै लड़ाइ उठाइ हम छै कह देबो थप बात खोल हाँ, देबो कथी हम बीड़ी पियै छियै और ठोल दके दे ताली ताली तू एकरा तोतरहा जान के सबके हाफै छी। हाँ। जेठ छोट के कोनो मानता नहि छ। मानता छै ना, उ जेठ भए के जे हमरा जे मन में लागे छै से बोलै छै, त हम छोट भाई के ओकरा छोड़ दिए? छोट चीज कथी हेप लेता जान के हमरा? तऽ ओकरा दिमाग नहि छै तोतरहा आ के। दिमाग केना निकते? यो यो छोट बड़ से एची लगै ला बात कहै ला। नीक गप कहै छियै तऽ हमरा जे पाबनि लागल। के खाली नारियर आ केला आनि के राखि देलियै, आओर सामान कहिया लाबे? बा बड़ी जे जेना लगै छै देशवी के बेटी रहै, कहिया लाबे? ना। पैसा जोगाड़ करै छै, अपन गोटा गोटी चीज कीन कऽ लाबै छै, तऽ कए आब दिना कहिया टाइम छै लाबे? पाबनि के? पाबनि के कए अरे दिन? हे, तोरा एते खोछो ने पाबनि के तऽ नैहरामे खबर करी माय के, भरि ढकिया दौरा पठा के बुढ़िया हे। हम नहि सकब चल तोरा। नैहरा में असगरे करैत रहिया, उसारैत रहिया। चल जा जाओ नैहरा। घंटी तकला दे, घंटी तकला दे छी। ककरा? यहाँ के? हम दे तो भैंस तलबै ले दो। वहीं तोड़बै ले हम जाइ। दे तो मैं भैंस तलबै ले। जो ना भैंस खोल के पानि पिया लागे पोखरि से। देबो हम। भैंस एकदम पानि खातिर आर राइट मार ले दे तो कोन टोली में भैंस तलेबो? हाँ, कोन ओहि टोली लए में जेबो तोड़े कतऽ? तऽ लौका पोखरि में लए जइहे जो। लता बोतल में जो ना सबटा हमर माथे खाय लए जनमल है, हमर दिमाग के पाबनि के चाटि कए दिना टाइम छै? परसू छै ना। परसू छी पाबनि। हँ, तब हेतै ने, जाइ छै आ आओर लेबै सब चीज, जाइ छै किनबै। त आइए से कथी कर कर करै छी? एगो बाबू दू तीन दिन ओरिएबै मतलब तब पहिले ने। केले आनि के राखि देलियै, ओ खा लेतै कखन तऽ ओकरा आओर मे कऽ जा ने सूप मे कऽ राखि आबिह, नहि तऽ बक्सा मे कऽ दए कऽ बन्द कए दे, जा पूँजी अपना संगमे राखिह। धऽ लेतै मुँह मे कऽ सौंसे देह चरक फुटि जेतै। ओहि देखै छी ने, खा कऽ सिलोट भए गेलै, भैंस मोट भए गेल छै। सब किसम बुढ़िया यहाँ ही बिगाड़ न छै बेटा के। अहीं का नहि तऽ की सिखेलहा पर नहि, बनन करै छै। ककरा से हम बदलि लाबी? ओकरा के देतै हमरा निकाह बेटा? आइ हम तोतरा कथी लेतै? जाइ छली जो हमरो घर में भौजी काम हमरा तऽ करै। भगवान ओहो देलकै चौठी चाँद बाबा देव धर्मा, जकरा ओहो नहि भेल छै, एकटा ओहो तोतराहा बकलेलहा नहि देने छै। हाँ जाओ, ओरिया ओरिया लाबू के हम राखि दै छी घर में के। छै एकटा ढल बिदरा कोनो से आयल के मुँह में के धल, बुढ़िया एक से गारि हमरे और के पढ़त। हमहूँ जाइ छी।